नमस्ते साथी सब, हम सुमित दैत में आसन के स्वागत करै छी। जेना एहिसँ पहिलका वीडियो में बात करने चली साथी सब मिथिला इतिहास में मैथिली के उत्पत्ति के बारे में, एहि वीडियो में बात करब मैथिली के प्रगति आ चुनौती सब के बारे में, मैथिली के भविष्य के बारे में, एकर वर्तमान स्थिति के आधार पर। अपने कुछ फेमस डायलॉग्स बोलता हूँ, यही डायलॉग मैथिली में कैसे बोला जाएगा? चीता के चैल, चीता की चैल, बाज के नजर, बाज के नजर और बाजीराव की तलवार, और बाजीराव की तलवार। कहियो शक नहीं करे के चाही, कहीं और शक नहीं करे के चाही, ई कखनो मार दऽ सकै छै। Oh my god, your Maithili accent is so sexy. Just say it again. Oh, oh. Part 2. Washroom. Paikhana. Vada pav. Bara pav. नमक. नून. सब्जी. क्या था? भाई आप बिहार से हो, आपको मैथिली आती है नहीं, तो हमरा मैथिली बहुत नीक से आबैया, तऽ ककरो हमरा से मैथिली में बात करके हैत तऽ कऽ सकै छी, ठीक छै। इतिहास आ साहित्य से समृद्ध अपन मैथिली भाषा मुख्यतः भारतीय राज्य बिहार, झारखंड आ नेपाल के तराई एरिया में बाजल जाइ छै, लेकिन कतेको लोकल भाषा सब जकाँ अपन मैथिलियो के मान्यता आ विकास के यात्रा में बहुतो एहन चुनौती सबके सामना कर। पहिले बात करै छी एकर चुनौती सबके बारे। एकर सबसँ बड़का पहिलका चुनौती व्यापक जागरूकता आ पहचान के आवश्यकता। अखनो भारत के कते राज्य में कते जगह सब में मैथिली के अस्तित्व आ मैथिली के सांस्कृतिक महत्व सबसँ आदमी सब अनजान छै। भाषा परिवर्तन आ मुख्य भाषा सबके प्रभाव एकर सबसँ महत्वपूर्ण चुनौती ठाढ़ करै छै। जेना जेना मास में न्यूज में आदमी सब मैथिली छोड़ि कऽ हिंदी आ अंग्रेजी तरफ बढ़ि रहल छै ने, तहिना मैथिली बाजयवला सबमे कमी आ अंततः एकर लोप होबऽके बड़का डर छै। जहाँ तक कि उम्हर भारत में कनि ठीको छै, नेपाल के स्थिति और ज़्यादा खराब छै। अब तऽ स्कूल सबमे मेनली प्राइवेट स्कूल सबमे मैथिली बाजऽ तक में प्रतिबंध छै। एतऽ के एजुकेशनल सिस्टम में हिलल छै कि एतऽ के प्राइमरी स्कूल सबमे नियम तक लगा देने छै कि मैथिली बजबै तऽ 10 रुपया। कतेको जगह पर मैथिली बजला पर ओतऽ के आदमी सब लो क्लास जकाँ देखलक, हेपलक आ एकटा निकनेम सेहो धऽ देने छै, धोती। भाई धोती तऽ पहचान छै हमर सबके, लेकिन सब खराब तरीका खराब वे से कहै छै। इएह रीजन सब छै नेपाल के आदमी सब स्पेशली नया जेनरेशन के, जे कि सो कॉल्ड एडवांस जेनरेशन सब जे छै ने, ओकरा सबके धीरे धीरे मैथिली से नाता टूटल जा रहल छै। मैथिलीए से नहि, ओकरा सबके अपन कल्चर से नाता टूटल जा रहल छै। एकर अतेक सारा बड़का बड़का चुनौती सब भेला पर एकटा सवाल अबै छै, एकर संरक्षण भऽ सकैए कि नहि? तऽ जवाब छै हँ, कैला नहि भऽ सकैए, बल्कि विगत किछु 1-2 वर्ष में एकर प्रख्याति बढ़ैत देखल जा रहल छै। एकर संरक्षण के बात करबै तऽ सबसँ बढ़िआँ बात भेल छै एकरा ऑफिशियल रिकॉग्निशन मिल रहल छै। बात छै 22 दिसंबर 2003 के मैथिली सहित 3टा आरो भाषा भारतीय संविधान में जोड़ल गेल। आ भारत के यूपीएससी एग्जाम जे छै, जेना नेपाल में लोक सेवा होइ छै तेना भारत में यूपीएससी होइ छै, ओहू में अहाँ सब मैथिली के ऑप्शनल एग्जाम दऽ सकै छी, जेकि लिटरेचर के अंतर्गत पड़तै। जब एनडीए की सरकार थी, अटल बिहारी वाजपेयी हमारे देश के प्रधानमंत्री के रूप में हमारी मैथिली भाषा को संविधान सूची में देकर के उसका गौरव किया था, उसका सम्मान बढ़ाया था। भाइयों बहनों, यह हुंकार रैली है। यह हुंकार किसी को नीचा दिखाने के लिए नहीं है। 15 साल बाद 2018 में मैथिली झारखंड स्टेट के सेकेंड ऑफिशियल लैंग्वेज बनि जाइ छै। अब अबै छी इमहर नेपाल तरफ, तऽ नेपाल सेहो अपन नेपाल लैंग्वेज कमीशन में मैथिली के अपन 2 गो प्रदेश कोशी आ मधेश प्रदेश में ऑफिशियल एडमिनिस्ट्रेटिव लैंग्वेज मतलब प्रशासनिक भाषा घोषित कर देल जाइ छै। अनौपचारिक तरफ के बात करबै तऽ अखन के मॉडर्न इरा में जहाँ गाँव गाँव में इंटरनेट के सुविधा छै, तऽ हमरा अहाँ सब जकाँ किछु मैथिल भाई बंधु सब यह इंटरनेट के प्रयोग कऽ कऽ मैथिली के देश विदेश में पहुँचाबऽ के प्रयास में लागल छथिन। जेनाकि अखने किछु दिन पहिले मैथिली सिनेमा जगत के फर्स्ट थ्रिलर मूवी आयल छै जैक्सन हॉल्ट नाम के। यूट्यूब पर किछु किछु लोग सब जे सब मैथिली बुझबो नहि करै छै ने, वो सब रिएक्शन देने छै। हॉट, ठीक है जी, इसके ट्रेलर पे हम रिएक्शन देंगे, ठीक है जी। ये एक मैथिली मूवी है। मैथिली कहा जाए तो ये एक बिहार के अराउंड कोई नई एक फिल्म इंडस्ट्री कहेंगे इंट्रोड्यूस हो रही है, इंट्रोड्यूस ग्रो हो रही है। भाई रिलीज हो गई है। क्या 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 समझा नहीं मैं। Cinema of Bihar, the film is new kind of work for of cinema of Bihar. चलो इसको फिगर आउट करेंगे। मगर यार ये लैंग्वेज में मुझे बहुत कम कम समझ आ रहा था, मैं सिर्फ उसको मैं तो कर पा रहा था कि क्या है। हाँ, मैं है तो ना? समझ गई बहुत ज्यादा स्टोरी। मैंने इस ट्रेलर की तारीफ सुनी है। एक मैथिली मूवी की इतनी तारीफ तो यार कुछ तो बात होगी, ऐसे ही तो तारीफ नहीं करेगा कोई। हमहूँ रिएक्शन देने छी, टाइम हो तऽ देख लेब, लिंक डिस्क्रिप्शन में है। एहिसँ कमसँ कम लोक चिन्ह तऽ रहल छै, लोक तरफ जागरूकता पहुँच रहल छै जे हँ एकटा लैंग्वेज छै मैथिली नामसँ। आ कते social media platform TikTok Facebook भऽ गेल, एहि सब पर आदमी सब मैथिलियोमे कंटेंट बनबै छै, ग्रुप सब बनबै छै। अपना सब अपना कल्चर लागी इहो सब तऽ कऽ सकै छी, कोनो बड़का बात तऽ नहि छै। हम एकटा मैथिल छी, हमरा गर्व अपन भाषा पर। अहाँ सबके जे विचार होय कमेंट जरूर करब। मिलै छी दोसर वीडियोमे कोनो दोसर चर्चा पर। धन्यवाद। मैसेंजर पर मैसेज करबो, मैसेंजर पर मैसेज करबो, मैसेंजर पर मैसेज करबो, दिल के हमर मलिक है के तू ऑनलाइन नहीं है, के तू ऑनलाइन नहीं है। मैसेंजर पर मैसेज करबो, मैसेंजर पर मैसेज करबो, दिल के हमर मलिक है के तू ऑनलाइन नहीं है, के तू ऑनलाइन नहीं है। इमर से लिखबो तू के हर छै, इमर से लिखबो तू के हर छै, उमर से लिखी है फाइव के तू ऑनलाइन नहीं है, के तू ऑनलाइन नहीं है। मैसेंजर पर मैसेज करबो, मैसेंजर पर मैसेज करबो, दिल के हमर मालिक है के तू ऑनलाइन नहीं है, के तू ऑनलाइन नहीं है। भए गेलै मिथिला की लड़की से प्रेम भए गेलै। आगू की भेलै, आगू बताबू। आगू कुछ नहीं होता है। पटना में दरभंगा का भोज होगा, तुम्हारे प्लेट में दही चूड़ा हर रोज होगा, श्यामा मंदिर में तुम्हारा परछन होगा, है ना? और अपना पोखरा के माछ में कतला है कि रेहू पाहुन बताहू ना, ये वाला टेस्ट होगा। मंडप पे तुम्हारे मड़वा पे तुम्हारे सर पे पाग होगा, शादी के बाद दुरागमन में लंबा इंतजार होगा, पंगत में बैठ के तुम्हारा अतिथि सत्कार होगा। पाहुन बैठो ना, बैठो ना, आम आबि रहल छै, चूड़ा आबि रहल छै, लए आबि रहल छै, रसगुल्ला आबि रहल छै, एखने खाउ। भए गेलै। भए गेलै मिथिला की लड़की से प्रेम भए गेलै।